एकोटा चीज ठीक नहि देने है, एकोटा चीज। आर मोन तऽ होइए गरमा, अड़ोसिया पड़ोसिया जे आबि कऽ देखतै तऽ ओहो नखोहिन कऽ देतै, धूर छिया कऽ देतै सामान देख कऽ। बेजता सब एको रति शरम बिचा। आ ई देखियौ, ई तीने टा कुर्सी रहै गछने, तीने टा कुर्सी, एको रति लाज शरम तऽ नाम के चीजे नहि है, लाज शरम नाम के चीज। आ ई देखियौ, ई साइकिल, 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 ई पुरनका साइकिल केकर कहाँ चढ़ला धो देलकै। आ ओहोमे जनेरा सबके चढ़ै वाला साइकिल, एहि पर कतौ घूमै वाला तब तऽ लोक की कहत, की कहत लोक? असगरुआ रे असगरुआ, कान में जेना एकरा अथी है कोचल, कथी कान नहि काम करे लगला। कथी भेलो तोरा हो रे सार? कथी भेलै तोरा? एकरा बुझले नहि है कथी भेलै कहि कऽ। तते राजा महाराजा के घर में विवाह करा देलही ने, ई देखी सामान सब तऽ भरि देने हौ, आ टलटलौआ सामान सब है, ई पुरान कहियो हेतौ? मर दे नहीं तो काबिल बने जा। एक तो भरि रात जागल छी आ हमरा नींद से आती होय। तू ई कथी सामान कहल की बेटी वाला कि देबै बाद में देते कि ना? हाँ बाद में है, बस बाद में लो लिए, लो लिए, एकदम पिजा के रखने रह हम मन के। कनको न बुझै छो बेटी वाला के दुख, तू कनको न बुझै छो। बेटी वाला के दुख कथी बुझबे रे, कथी बुझबे ससुरी? बेटी वाला के कते नीक कुट मारे रहे, कते मीट कुट मारे तू रहे। मुंह में बंद कर ताला लगाबा। हम ताला लगाबे कि सार तू लगाबे? भरि देली सार तू या उल्टले हम ताला लगबी। काहे जाइ छियो बुढ़वा हमरा हे हौ कथी कहते लड़की? लड़की कुछो कहो हमरा कोनो मतलब रे सार। ई साइकिल देखी त, ई साइकिल के सार के तू टहलबी त की कहत लोग? हो उ साइकिल पर नहीं जाना, हमरा रहे कहने कि मेहमान जे नया साइकिल छोड़ दियो, जे लड़की जे चढ़ जी उहे साइकिल हम पठा दै छी, पर उ लड़की के उ साइकिल अभी जे चलावे छै वही साइकिल पर अते जते कतौ। तू कथी साइकिल साइकिल करै छा? साइकिल कोन भारी बात हो? ए रे जो जो सार जो जो, तेहन के तोरा कान भरि देने हो ने से पूछल ने जा सकैया, लेकिन तू एकदम सपना, तू सपने देख। अच्छा सुना त, सुना त, एगो बात हम कहै छियौ, उ बात छोड़ दो, तू समधि मिलन केना रे कैलो? ओ ये बेइज्जती करवा देलो कि नहीं? ए समधि वो भूड़ वाला कमर में जाय हुआ रहे ले समधि मिलन करी ले। चुपा हो, चुपा तू। चुपा कहीं कहाँ को रे? न बोला। उ त सार तेहन बेचता रे जे कथी पूछे। ओ चुपा ए, हो। खेसारी के दाल के खिबे भोज में रे, खेसारी के ए दाल भगवान। बहुत भारी है दाल खेसारी। कैला तू कोरे जो गोर लग जो बाबू हो गोर लग जो कैला की लोग हमरा हुते चल ले तो केहन समझौता भर घर ने हमार है बात बुझा ले कहीं को है बाद में तोरा जितने व्यक्ति करे को तो हमरा कहलिया। हाँ। अभी भर घर में हमार लेकिन के बात बुझा। खाली घिना जते अखन एक नाक काट देते पगड़ी गिर पड़ते सार के, लेकिन ई चीज सबसे पगड़ी तोहर एकदम ऊंच भ जते, एकदम ऊंच। हम रह, तो तू ही घर में, तू ही घर में रह सार। हम जे रिश्ता करिए तो ओइ रिश्ता के ले एकरा बुझा दांती लगे सार के पेटकुनिया देले रहे नहीं तोहर पसंद के नहीं हमर पसंद के हाथ सार रह घर में तू ही। हाँ। ओ, सुना ना। ए भगवान घिना दल की बुढ़वा घिना दल की बेटी वाला है जे जुड़ली से तो देबे कल की, तो वही में कौन भारी बात है? कह जी अपना दिल से पूछो पराया दिल के हाल, घर में बेटी जरा हो आ शादी से करो तो केना बुझा जरा मिर्चाई लागल हो तेरे तो वो बेटी वाला के बुझात रहली होय। तो तोरा जे जे करे के मन से से करा, तोरा बीच में न पड़ू, तू बाद में घिनैया, पहले मैं मेहमान के जाय दो तब तोरा जोरे हम बतियबै। कैला कानै छी? बाबू के बात से अहाँके दुख लगैया? हम बुझै छी ओ बूढ़ पुरान है, सब दिन से घर में एतने बजैत रहे। एगो बात कहू त हमरा भैया भौजी के जते जुड़ले से त अहाँ सबके देबे कैलक, हाँ तब केला बाबूजी एना बजी? अहाँ सबके त मालूम रहे कि हम सब बड़ गरीब छी। हे अहाँ बाबू के बात से मन नहीं दुखाओ, बाबू हबे करे दरहेज के लोभी आदमी, ओकरा कतबो समझेली कतबो कुछ कैली बात नहीं मानी, ओनाहिते बकर बकर बजैत रहते। मन दिल हमर नहीं दुखाया, लेकिन बाबू जेना बजी ना तो डर होई। टेंशन नहीं करू, अहाँके साथ हम छी ना, अहाँके कोनो तकलीफ नहीं होई देब। ओनाहिते बुढ़बा बड़बड़ाइत देख छियै भैया जे बजही तऽ भैया अहीँके सपोर्टमे बजही ना, भैया है ना, भैया हमर भौजी है ना, हमर भैया भौजी बड़ नीक है, अहाँके कोनो चीजके तकलीफ नहीं हैत हमरा घरमे। ये हमरा भौजी के बड़ी याद अबैया, एक बेर बात करा दू ना। बाप रे बा, पूरी पकबित पकबैत थाकि गेली। मौगी सबके कहलियै यै दीदी कनी पैकिंग सैकिंग कऽ दे भार तब कनी जायब घरे, आ मौगी सब ठोकि ठाकि देलकै आ छानि उनि देलकै आ भागि गेलैया, केतनो रोकलियै तऽ नहि रोकलियै। हमरा तऽ एगो बात लागी टेंशन लगै हब, 7-8 गो भार दै छियै, आब ओहिमे कहूँ कुटुम सब कहीं नाकर नुकर नहि करे, हँसतै तऽ नहि केओ ने। आब कथी करी, आब जाहि हिसाबसँ औकात छल हमर ओते तऽ करबे करै छियै। दूर हमहूँ कते सोचऽ लगै छियै कैला हँसतै आब तऽ बियाह शादी भऽ गेलै। कथी करै छी? ये दीदी दोकान पर गेल छलियै सामान उमान लाबे। आइए अहाँ दोकाने पर भरि दिन बिता देबै, अकेला करते करते हम मरै छी। कखन भार लऽ कऽ जेबै यहाँ? कथी कहते उ सब जखन तक भाड़ो लऽ कऽ नहि अयलै? ओना कैला बरसऽ लगै छै? दोकानो वाला तऽ उधारी दे लागी नहि मानै छलियै, तब कनि मनि आधा रुपैआ देलियै तब सामान सब देलकै। अहाँ की ने जतऽ जाइ छी ततऽ लस्सा लेखा सटि जाइ छी। एक रति अहाँके इतना गाँव में किछु चिन्हे नहि हेबै तेना रहै छी बजैत हमरा लग। तू तोरे भला में अहो हमरा बाजऽ लगै छी तेना ने कि हमर दिमाग नहि काम करिए। सबसे पहिने माथा पर चढ़ जाओ आ नाच करू। ये देखली ने बियाह में कते खर्चा भऽ गेलै, उना से दुना खर्चा भऽ गेलै। तब ढौआ कौड़ी रहतै संग में तब ने देबै दोकान वाला के ढौआ। हे हमरा लग बेसी चहर भर के नहीं बाजू, हट भर दे हर हर कर नहीं करू। सुनो हम कथी कहै छी, पुछारी भार लऽ के जे जाइब न तऽ ओहि जे कहबै जे लगले बिदागरी कऽ दिअ लागी दिन धरबाइए लेब तखन छोड़ि देबी जाकऽ। ये छोड़ केना देबै? ये हमरो लवली प्रति बड माया प्रेम है बुझली। सुनू हम कथी कहै छियै, मेहमानो के कभी दू चारि दिन लागी अतै आ ओनो होली लगचियायल है तो होली के बादे ओना जति लवली बुआ न हो जा तो उ चलि जति होली के बाद, ओहि जे रंग रंग खेल जति दुनू प्राणी। अच्छा ठीक है, मेहमानो के कहबै आबे लागी। तो हो न जाओ न रेडी हुआ लागी कखन। लू, ई पकड़ू हम तैयारी होइ छी। तोरी भाला में बाप रे बाप, हम जे कोनो चीज नहीं करियौ तऽ ओहने पड़ले रह जतै। एक तऽ शादी बियाह के घर छलै, कतौ न कतौ तऽ चूक भूल जरूरे भेल होतै। चिंता लगैया केना होती लवली बुआ ओहि जे नहीं होतै, बजित होतै कि नहीं बजित होतै। अच्छा हो आब तऽ अयबे करती ना, अयती तऽ होली के बादे पठेबै। है देखी ना ई फोटो जे पोस्ट कर देली फेसबुक पर ते तते लाइक मिले अपना और के। हे उ अहाँ देखैत रहब। एगो बात कहू? आय? एगो बात कहू? कहू ना। कहलियै कथी से कते दिन भइए गेलै आब अपना सबके, तो बाबूके कहियो ने एक बेरी हमरा जाय देतै। तो जाय वाला बात, आब जाय वाला बात तो घर के गार्जियन जानते ना, भैया है बाबू है उ सब कहते तब ना हम कुछो कहब अहाँ के। ये तऽ अहाँ बाबूके आ भैयाके कनिका मिलाके कहियौ ने, हमरा ओहिके साथी सबके बहुते याद अबैए भैया भौजीके, तऽ जाकऽ भेंट कऽ लेबै तऽ कनि आत्माके शान्ति तऽ मिलत। अहाँ जाय ला अते उकताइ छी। आ एकटा बात कहू तऽ अहाँ घरे से अखनी तक कोई आयल ग? हैं? आइ कोई तऽ आयल के रही तऽ हम अइतै? पठाई कोई नहीं अहाँ के खानदान में। तऽ के अइतै? अहाँ सबके तऽ बुझले हत सब बात, कोई है करऽ धरऽ वाला हमरा घरे? अहाँ के भैया कथी करे? खाली भौजी ने रहत कि तऽ हम हम अहूँ किया लोग नहि भेंट गेलियै? घाट करऽ याद अइतै आ नहि अइतै से हमही बुझि लेबै। कोनो बात नहीं, कोई अइते नहीं अहाँ गाम से। बाबू के मना कऽ भैया के मना कऽ अहाँके हम दू चारि दिन ला जाय देब। दू चारि दिन नहि, हम जायब तऽ होली उली खेल के सब चीज कऽ के। रे चलमा रे, ए कता जा रे चौधरी? देखी त हरदम घोसिया ले रहते। गे माय गे माय, बाबू एके बेर हल्ला केलकै तऽ केना उड़ि के सीधे चलि गेलै। लेकिन इहो सब बाबू के बड़ बात मानी ही। रे रे सुनाय हो कि ना तोरा? हाँ कतऽ रहै बाबू। छी रे? कतऽ रहै छी? नहीं कतू बाबू, सामान्य से छली घर में क्या। ए सार तते सामान देने हमरा 4-5 दिन से वएह सैते में बेहाल छै बेहाल छै। आइ रो 4-5 दिन तऽ भइयो गेलो, अखन तली कोनो पुछारी के नहीं सुनै छी अनक भनक। केना बेचता सब ये तो केना तू बैठा ई बे करती ना कि बियाहे जकर बेचत करतौ। ए तऽ कथी तऽ तू तऽ खाली पिन कबे करते रहै छ। पिन कबे करै छी साला? हम पिन के छी साला। कोई इज्जत करै छ ओतऽ के आदमी के? आइ रे सार ससुर के बोली 4 दिन में बजल लगले, 4 दिन में। अय हो बाबू, एहिमे ससुर के बात करे वाला कोन बात हम कहि देलियै? आय अकेला आदमी है तऽ करिते करिते करते ने सब चीज हौ। हाँ तोरा तोरा तऽ देख रहल छियौ, देख रहल छियौ। खुश रहू खुश रहू खुश रहू बाबू, प्रणाम। हाँ जीवैत रहते जीवैत। आ कहलिए बाबू टायर वाला हड़बड़ायल है से वही दूरे पर लगेने है टायर से, कहलिए भार उतार लीते। रे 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 जब कहै छै तऽ जोरे उतार रही ने भार करिए मुंह तक जी। चाची लाबू ने। आओ मेहमान लऽ के कागज आओ। लए के कनिया रहिए हम मुंह तकैत रहिए। बाबू कनका पकड़ लू तऽ बड भारी है। चोरी वाला में हम मरद छी कि मरद के झर छी? यहाँ बेच में अहाँके टीवी धले नहीं है। नहीं नहीं एहिमे खीर सब सेहो है की तै लऽ कऽ। कहलिए जाओ गोल पर हाथ गोल हाथ धो लिअ। जी बाबू जी जी। जाओ। आ सुनू आ उ जे छलै पापा अथी सब तोशक सब से सब है ने यार भार संगे? आ जी बाबू सब कुछ लेने एलियै, हाँ, कोनो वएह चीज के छै। शिकायत नहीं है। हो भैया आब तऽ कते दिन ये भऽ गेलै, तऽ तू बिदागरी के बात करो ना, हमरा भौजी लग जाय के मन करियो। गे भौजियो तोरा याद करै छलौ हमरा कहै छलै से बात सब तऽ तू ओते मन दिल छोट नहि कर हम पुछारी लऽ के कैला एलियै से कह तऽ आ पुछारी लऽ के एलियै बाबूजी से बात करबै कि कहिया के दिन दै छियै कते दिन के दिन धरतै सब बात सब बतियेबै तब ने तोरा लऽ के जेबौ तो तू जल्दी बात करहो ने अपना सब निकलि जाब फेरो साँझ नहीं पड़त अच्छा ले ठीक है हम तऽ खाना साना खाइए लेली तू ओहिठाम बैसल रह आ हम जाइ छी बाबू से बात करे कहिया के दिन धरतै है ना तब तोरा हम कहबो तो चलिहे होती तू तू जल्दी जा ना बात करहो ना अच्छा ले तो ले बैस तू हम अइली बातचीत कऽ के खाली बाबू एक बेर में मान जाए तब ने बाबू तो बड़ पिनका है मानती पहले तब ने जैबी तो एक बेर सब चीज वही कह के अइबी अइबे नहीं करबी हम तो कहली बड़का मेहमान हाँ कहली आब कहिया के दिन धरबै तऽ लऽ के आ जेती दिन बौआ हे कथी भेल तोरा कथी कथी दिन हे नहि जेतै नहि जेतै कनिया जा कैला कथी बाबू अहाँ दिन दिन के बात करै छियै कथी बज चुपले कि नहि चुपले कि नहि तू तू तऽ चुपे रह तू विवाह में जतबे तोहर जुइत चलि गेलो आब तोहर जुइत नहि चले वाला हो आब एहि जे चीज चलते चुगल के चलते नहीं नहीं गूगल के चलते यार कहाँ के बेटा हमारा ऊपरे ऊपरे जुइत चले नहीं है ऊपरे ऊपरे आब तोहर जुइत नहीं चले वाला हो से तू एकटा बात बुझ ले आ जुइत के कहूँ चलबे के प्रयास के ले तऽ सीधे मोसैड़ देबो हो तोरा कनि कोनो विचार लगै छौ ये मै मेहमान बैठल जे मनमे आबै छौ सेहे बजै छ तू हमरा सार एको रति विचार नहि देखै छी सीधे नखबासा में से सार खून चुबा देबो एखन ते भगवान बुझलिही ने हो बियाह शादी भऽ गेलै तऽ ई तऽ नियमे है लड़की जाइ से पुछारी भऽ रहलै तऽ लड़की अपना भैया जति नहि जेतै नहि जेतै जते चीज जे गछने है ने जते पुरान धुरान चीज जमा जाने नया नहि हो हेतै तऽ ने जाइ ने देबो तू नहि नहि जेतै एल चुप ले कि ने चुप ए आ कहली कि अहाँ कोन मुँहे बिदागरी करबै एलियै यौ कोन मुँहे बिदागरी करेबै एलियै कहली बाबूजी कथी लए शादी बियाहके दिनके लऽ कऽ अखन अहाँ एते पिटायल छी हरेक लड़कीके इच्छा होइ छै कि बियाह शादीके बाद अपन नैहर जाय आ हमरा जे जुड़लै से तऽ हम अपनाहीके देबे कयली आब जनबे करै छी कि हमसब गरीब आदमी छी आँय आँय हे कथी देलियै अहाँ कथी देलियै केसौर देलियै केसौर ए एहन चीज सब देले छलियै हम केकरो देखेली ने चुपचाप से गोदाम जे कचरा वाला घर में ओकरा ठनका देलियै ग। हो चुप न चुप लागि गेलै सर तू अखन तऽ तू तऽ चुपे रह हे हे भला आदमी के काम के निकलबै कि नहि ए बाबू पैर पकड़ै छी पैर हे पकड़ै छी पैर जाय जाय दहो ने पकड़ू घरके। नहि तऽ देखियौ बड़का बेजत अखन कनिके बेजत क्रिया कनिको इज्जत प्रतिष्ठा यऽ बचल के चीज यऽ तऽ चुपचाप भजकुटा कथी तू तऽ कनिका हम बौआ से भेंट कऽ लै छी हम तब हम हे चलि जायब हे नहि बौआ के भेंट के कथिया सोना सरफी देबै हीरा जबरात जेबै से भेंट करा जेबै बौआ के निकलू जाइ दो हरे भेंट। हे केला भेंट भेंट रे केला भेंट केला भेंट ए बिलटे बौआ के निकल मर जे कहाँ के हे भगवान हो हो कथी कहत हो रूपचनमा कथी कहती कि हमरा सार के केना रूपचनमा ऊ तऽ अखन बेजते बात कलिए ओकरा हम जूता लगे मुंह पर ठोकतिए आ तू जब बजबा तऽ देखै छी निकालियो निकालिए साला जे करे के हो से कला फेर अखन देने हम चार कहाँ के बिलटाओ इलटाओ कहाँ के बिदागरी जकरा कला दै छै जाले जमा सामान ने हमरा दरवाजा पर एतै तो रखबे ताले हम बिदागरी नहि हेतै जाओ जे करे के छै से कर।